मतलब रहतै तऽ कचरा फेकी नहि जीतै, एकदम साफ सुथरा रहितै। तऽ से नहि तऽ हमसभ छी कचरामे ने, हमसभ कचरामे रहै छी। हमसभ, हमरा सभके बीमारी होइए, हर चीज होइए। कोइ साफ सुथरा नहि हइ, कथूके कोनो व्यवस्था नहि हइ। इएह छै हमर जनकपुर, सीताके जनकपुर, संस्कृत सभ्यतासँ जुड़ल जनकपुर धाम, जे अपन अपन भाषणमे दैत रहै छथिन एहिठामके सरकारवला सब। अखन जाहिठाम हम उपस्थित छी, एकटा ई 72 कुण्डमे सँ एकटा ई पोखरि, ऐतिहासिक पोखरि अछि, पुरनदाह पोखरिके कहल जाइ छै। ई जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 6 आओर 5के ई सीमामे पड़ै छै। एहि पोखरिके दृश्य जे देखबै तऽ कतेक ई पोखरि लम्बा छै, सुन्दर एकदम। यदि एकरा जे नीकसँ अगर सौन्दर्यकरण कऽ दे, कि घाट निर्माण सब कऽ दे, तऽ ई पोखरिके दृश्य एकदम नीक जे छै से लगतै। ओना जनकपुर धाम पोखरिसँ आओर कुण्डेसँ चिन्हायवला ई जनकपुर धाम अछि, लेकिन जनकपुर धामके दुर्दशा, अखनके जे अवस्था अछि, दुर्गति अछि, एहिमे सरकारवला निकाय कही, एहिठाम जे सम्बन्धित निकाय सब अइ, करोड़ो करोड़ो रुपैआ, अरबो रुपैआ पोखरिके सौन्दर्यकरणके नामसँ जे छै से छुटियबै छै। आखिर ओ रुपैआ जाइ छै तऽ आखिर जाइ छै कहाँ? ई पोखरिके अवस्था देखबै तऽ जेना कचराके ऊपरमे अखन हम ठाढ़ छी, एकदम दुर्गन्ध दऽ रहल छै। एहिठाम केना कऽ कऽ जे छै से स्थानीय सब रहि रहल छथिन, ओ एकटा कही स्वास्थ्यसँ सेहो जे छै से ई जुड़ल चीज छै कि एहि कारणसँ स्वास्थ्यमे कतेक बड़का असर पाइ पड़तै। एहिठाम वातावरण दिवस मनाओल जाइ छै, लेकिन ई जे छै से पोखरिके ई अवस्था, जाहि तरीकासँ जे वातावरणके दुर्अवस्था कऽ देने छै, जे दुर्गन्धित बना चुकल छै, केना कऽ कऽ एहिमे नीक हेतै? कोन हिसाबसँ एकरा जे आदमीके ई देखेतै? एतेक बड़का एकटा ऐतिहासिक पोखरि अछि, ओहि पोखरिके चारू भरसँ अतिक्रमण जे छै से कऽ चुकल छै। एहिठाम आदमीसभ पोखरिमे घर जे छै से बना लेने छै। फोहर धऽ धऽ कऽ जे छै, कचरा सब धऽ धऽ कऽ जे छै से एहिठाम जमीन भरि भरि लेने छै। ई ओतऽसँ जे अपने सब दृश्य, हम जूम कऽ कऽ तऽ नहि देखाबऽ सकब, एहि दुआरे कि वीडियो मतलब जतऽ तक देखाबऽके हमसब प्रयास करऽ चाहि रहल छी कि ई पोखरि जते अहाँ सब देख रहल छी, एहि उत्तरबारी साइड होइ, पूर्वारी साइड होइ, पश्चिमबारी साइड होइ अथवा दक्षिणबारी साइड होइ, ई चारू मोहारपर जे छै से एकरा अतिक्रमण कऽ कऽ ई पूर्ण रूपसँ जे छै से पोखरिके झाँपि कऽ आदमी सब ओहिपर घर बना लेने छै। जाहि दने पानि बहऽवला अवस्थाओ छै, ओहिपर सेहो जे छै से आदमी सब घर बना चुकल छै। ई पर्यावरणके लऽ कऽ बड़का बड़का नेता सब भाषण दै छथिन, पर्यावरण दिवस मनबै छथिन, लेकिन इएह ई पोखरिके अवस्था देखियौ। जे ई पोखरिके स्वच्छ राखऽके चाही, सुन्दर राखऽके चाही, से किएक जे छै से एहिठाम नहि राखि सकै छै? एहिठामके दू दूटा वार्ड अध्यक्षके सीमाना पर ई पड़ै छै ई पोखरि। आखिर की करै छथिन एहिठामके स्थानीय सरकार? तऽ एहिठामके वार्ड अध्यक्ष सब एकटा सरिया कऽ एहिठाम डस्टबिन नहि दऽ रहल छै। हिनका सबके फोहरके व्यवस्था नहि कयल मतलब जा रहल छै। अगर वास्तवमे स्थानीय दोषी छै तऽ स्थानीयके हुनका सबके ओहि प्रकारके दण्डित कयल जाय, जेना अखन ट्रैफिक जे रूल्स तोड़ऽवलाके जते सैलरी नहि छै, मतलब ड्राइवरके, ओहिसँ विशेष हुनका सबके फाइन जे छै से तोकि देने छै, तऽ ओही प्रकार जे छै से स्थानीयो सबके मतलब फाइनके सिस्टम कयल जाय। काल्हि स्थानीयमे सेहो जन मतलब चेतना एतै। लेकिन सम्पूर्ण दोष दोसरपर धऽ कऽ हम नहि करऽ चाहब। आ ओहिके लऽ कऽ अखन जे ई अवस्था छै, ई दृश्य जे अपने सब देख रहल छी, ई बहुत बड़का दुखद एकटा दृश्य अछि। एहिठाम सब किछु स्थानीय सबसँ बातचीत करब। एहिठाम एकदम गन्ध दऽ रहल यऽ, एहिठाम एकदम गन्हा रहल छै। आ ई पोखरिके जे पूरे बुझाइ छै जेना जे सारा संसारके जतेक अहाँके गाय माल, जतेक जनावर मरै छै, सब ओहीमे जे छै से आबिकऽ फेकऽवला अवस्था हमरा बुझाइ जे एहिठाम से फेकाइ छै। देख सकै छी, ओहो सब अपने सबके देखायब। एहिठाम किछु स्थानीयसँ बातचीत सेहो करब। की नाम छै अहाँके? हमर नाम भेल मोहम्मद रबानी कवारी। ई पोखरि के अवस्था अखन जे देख रहल छियै, एकदम जेना बुझाइ छै कि पूरे कचरा जे छै से वार्ड के एहिमे जेना बुझाइ छै। पूरा वार्ड के कचरा तऽ ओतऽ है, देखू ने। पहिने पोखरि छलै, पहिने आदमी बैठे छलै, घास छलै, अभी सब हटि गेलै। अभी पूरा कचरा बिका रहल है। पोखरिके साइडमे नाली, पोखरिके पानि निर्माण होइके लागि नाली छलै, ओ नाली बन्द भऽ गेलै। नालीके ऊपरमे मकान बनावल जा रहल है। वार्ड अध्यक्ष, सचिव कोइ किछु नहि ओहिके जवाब दऽ नहि रहल है। कल लगेलकै, पर्सनल कलमे है देने, कल कऽ रहल है से हम पर्सनल वार्डके पैसा दऽ के लगबेने छी। आखिर वार्ड आगे क्लियर करतै ने, पाइप छोड़ा सकिए ने। कल सूख रहलै, कल कथी लए लगेने? 10टा 50टा जनता आबे, पानि पिए, केकरो राहत मिले। ओकर पर्सनल घरमे लगबै ला तऽ नहि है देने। लेकिन वार्ड सचिव, वार्ड अध्यक्ष सब कुछ ओहिके सुनवाइ नहि है। आब हमसब कथी करू? ई पोखरिके जे ई अवस्था छै, ई अवस्था प्रति जे छै से अहाँ सब कहियो मतलब जागरूकता नहि देखेलियै? अहाँ सब आवाज नहि कते बेर उठल है मैडम आवाज, 1-2 बेर नहि, हजारो बेर उठल है ओहिके लागि, नालीके लागि, ई सबके लागि, लेकिन कोइ सुनवाइ नहि है। एहिके मतलब स्थानीय सरकार, एहि पर सरकार वाला निकाय के किनको ध्यान नहि? किनको ध्यान नहि है। ई पोखरि वास्तवमे एतबे टाके छलै कि अतिक्रमण भऽ गेल छै? पोखरि तऽ ओतऽ तरीक छलै मैडम। ई पूरा कचरा भरि भरिके ई साइडे साइडे भरि भरिके ओहि साइडमे छलै। मन्दिर लग घाट रहै छलै पहिने। अहाँ सबके बियाह पञ्चमीमे आदमी आबै छलै तऽ ओहिमे नहाइ छलै। अब ई सब बन्द है। एतेक फोहर है जे जनावर उनावर मरलक सब पोखरिमे फेकिए। एहि पोखरिमे? पोखरिमे। ओहिमे कोइ किछु नहि खा रहल है। एहिसँ अहाँ सबके कतेक समस्या भऽ रहल अइ? गन्नाइसँ एहि सबके बहुत? ओहि सबसँ हमरा सबके लास्ट समस्या है। तंग भऽ गेल छी। ओहिके लागि बाध्यते नहि होइके लागि हमसब शान्ते भऽ गेल छी। आब कथी जाउ मारि करे, झगड़ा करे? 4 साल ओहुना बीत गेलै। सरकार कोनो ई 4 सालमे कोनो एहन ओहि वार्ड अध्यक्ष से कोनो नीक काज बुझाइए जे केने छै? 4 सालमे वार्ड अध्यक्ष निज काम करने है ना। एन्नी है मदरसा से एन्नी है, वो अपने टोले एन्नी कहाँ देखाउ न कथी करने? कुछ नहीं, कुछ नहीं। अहाँ सब तऽ देखे रहल छी। पहिने ई पोखरिके केहन अवस्था छल? पहिने पोखरिके अवस्था ठीक रहलै, हर चीज बढ़िआँ रहलै। एहि लोक साफ सुथरा करै छलै, घाट बनैले छलै, नहाइ छलै, सुनाइ छलै, कपड़ा लत्ता खीचै छलै, बर्तन बड़ा धोइ छलै, हर चीज करै छलै। आ अखनीके समयमे एकदम कचरा भऽ गेलै पोखरि, कोइ व्यवस्था नहि हइ। सबके घरे घरे काते काते घर भऽ गेलै, सबके लेट्रिन बाथरूम पोखरिएमे भऽ गेलै। एकदमसँ आरो कचरा भऽ गेलै घर, कोइ साफ सुथरा नहि। एहिके वार्डके साफ सुथरा करबे नहि करियै, कोनो विकास करबे नहि करियै तऽ विकास कहाँसँ होतै? विकास से कनिको ई सबसँ मतलब नहि, कोइ मतलब नहि। हँ, ई पोखरिमे कचरा फेकाइ ओहि सबसँ कोनो नहि, कोइ मतलब नहि। कचरा जब मतलब रहितै तऽ कचरा फेकी नहि दितै, एकदम साफ सुथरा रहितै। तऽ से नहि तऽ हमसभ छी कचरामे ने, हमसभ कचरामे रहै छी। हमसभ, हमरा सभके बेमारी होइए, हर चीज होइए। कोइ साफ सुथरा नहि हइ, कतहुके कोनो व्यवस्था नहि हइ। ई चारू भर जे घर सब जे बनल छै, कते साल पहिने बनाओल गेल छै? कते साल, कते 10 साल भऽ गेलै कतेके, कतेके 5 साल भऽ गेलै, कतेके 20 साल भऽ गेलै। जकरा जेहन समयमे जेहन तेहन समय रहलै ओहन बनलकै। ई घर सब आदमी कीन के बनेलकै कि महारे पर अतिक्रमणे कऽ के? आरो लोग कीनो के बनैले है, आरो अलानियो है। अपने मन से अपन घर बना। ई कचरा के कारण से अखन कते दिक्कत होइया अहाँ सबके रहल? बहुते दिक्कत, बहुते दिक्कत। मच्छर सबके? हँ, मच्छर सबके, हर चीजके दिक्कत होइ छै। धिया पुता खेले कूदेमे साफ सुथरामे रहै तऽ साफ सुथरा रहै ने। आब ई सब कचरा है तऽ हर चीजके दिक्कत होइए ने, हर चीजके दिक्कत होइए। बड़ा अध्यक्ष जखन जे आयल अहाँ सबके जब वोट के मांगे जखन अबी तखन के भाव केहन रहैया? जब जीत सके जाइ तेहन तेहन भाव? तखनी के तऽ तखनी तऽ भोट मांगे अबैया, तखनी तऽ कहैया हम ई विकास करबै, ओ विकास करबै, एना करबै, ओना करबै। आ जब भोट लेल भऽ जाइए तब तऽ भूलि जाइए, किछु करबे नहि करैए। अच्छा, लोक लोकके कामो पड़ी हइ ने। आ वार्डमे जाइए काम करे लागी तऽ टाइम दैए, फन्ना आदमी नहि हइ तऽ चिन्ना नहि हइ तऽ ई नहि हइ तऽ ओ नहि हइ, फन्ना दिनमे आउ तऽ चिन्ना दिनमे आउ। काम कहियो नहि दैए। हाली 4 बेर दौड़बी तऽ 1 बेर करैए। मतलब कोनो तेहन सेवाग्राही कोइ, हँ, कोइ कोइ नहि हाथ नहि। आ पहिने जकाँ कोनो बात नहि, कोनो बात नहि। ई पोखरिके खास कऽ कऽ नाम की छै? ई नाम, ई पोखरिके नाम तऽ पुरनदही है। पुरनदही नाम छै। इहो एकटा 72 कुंड में से एकटा हँ, प्रसिद्ध एकटा छै। कुंड है, हँ जी। पहिने ई पोखरिके अवस्था केहन छलै? पोखरिमे की सब होइ छलै? पोखरिमे पहिले ओ माछ मारैत रहलियै पहिले, ओ कथी हमसब नहाइत रहलियै, मखान सब होइत रहलै, ई सबमे इएह सब होइत रहलै। तऽ एहिमे आब कतेक सालसँ ई जे अतिक्रमण जेना देखऽमे आबि रहल छै, पोखरिमे लोक घर बना लेने छै? एहि बार जे नापी आयल रहै ने तऽ सबके जमीन तऽ नपलकै, जकर जकर अथी ओकरा सबके कहलकै, सब चीज कहलकै। अब केना कथी भेलै बादमे से तऽ क्लियर नहि, हमरा सबके नहि मालूम है, लेकिन अतिक्रमणके नाप भेल रहै। जी। आ ई जे कचरा सब जे आदमी सब फेकने छै, एहन अवस्था जे पोखरिके आबि गेलै, कियाकि पर्यावरणसँ सेहो जुड़ल चीज भेलै, एकटा जे वातावरणसँ सेहो जुड़ल चीज छै। एहन अखन पूरे ई तऽ कचरा फोहर धऽ दै छी जे बहुत खराब काम है। एकरा सब व्यवस्थित करे पड़लै। ई केकरा व्यवस्थित करऽ? नगरपालिका करे पड़तै कि के करतै? एहिठाम दोषी मतलब नगरपालिका, वार्ड अध्यक्ष सब मेन देखल जा रहल ना छै। सब नगरपालिका भऽ गेलै, वार्ड अध्यक्ष भऽ गेलै, ई सब मिलके सब साफ करतै ने एकरा। ई धार्मिक चीज सब जे तरीकासँ जे अखन नीच रहल छै, जे लुप्त भऽ रहल छै, एहि चीज सब बुझाइ जनकपुरके काल्हिके डेटमे जे मतलब ई चीज सब आरो मतलब जे धार्मिक सांस्कृतिक चीज सब केना कऽ बचाव करतै आरो बुझाइ ने आगामी दिनमे? सबके मिलके बचावे पड़तै, एना नहि होतै। अकेले से तऽ केकरो नहि होतै, सब मिलके सब साथ देतै तभिए होतै, एना नहि होतै। कतेक एहिठामके जे वड़ा अध्यक्ष छथिन, कतेक एहिठाम जागरूकता देखबै छथिन काज सबके? नहि, ठीके रहै छै। हुनका सब देखै छी, सफाइ उफाइ सब करैत रहै छै, सब अबै छै, बराबर अबै छै। लेकिन ई जे कचरा जे एकर कोइ निराकरण कयल जाय, हम इएह कहै छी, एकर साफ सुथरा कयल जाय। पाछाके जे दृश्य देख रहल छै, ई पेठिया बाजारके दृश्य छै। आ ई जे दृश्य जे दोकान देख रहल छी, ओहिठाम पोखरिमे नाला जे छै से पानि बहऽवला नाला छलै, ओहिसँ आ तकर बाद एकेटा एहिठाम लेट्रिन बाथरूम सार्वजनिक शौचालय छै, जे ओहिठाम मसाला सबके बुकनीके लगमे, ओहूठाम नाला छलै पानि बहऽवला। लेकिन ओहि नाला सबपर अखन देखबै तऽ घर बनि चुकल छै, लेकिन किनको जे छै से मतलब नहि, कोनो मान मतलब नहि। एहिठाम स्थानीय सरकारके कही, सम्बन्धित निकायके कही, तऽ कोनो चीजसँ मान मतलब नहि छै। एकटा जखन चुनावके समयमे अबै छथिन तऽ बड़का बड़का वाचा ओ मात्र करै छथिन, जखन ओ समय फेर कटि जाइ छै ओकर बाद जे छै से सब चीज हुनका बिसरा जाइ छै। कमतीमे ई चीज बुझना चाही, एहिठामके 72 कुण्डके लऽ कऽ बारम्बार आवाज उठै छै, रस्ता सर सफाइके लऽ कऽ बारम्बार आवाज उठै छै, फोहरके लऽ कऽ एतेक बड़का जे छै से आवाज उठै छै। अखने हालमे जे प्रतिनिधि सभाके जे चुनाव छलै भेलै, तऽ मनीष माननीय मनीष झाके कहब छलनि जे प्रथममे हमर एकेटा टारगेट की रहत कि जनकपुर धामके फोहरके केना कऽ कऽ व्यवस्था कयल जाय, ओहि प्रति जे छै से हमर चासो रहत। लेकिन हुनको 3 महीना लगभग लगभग आब जे हुनका सबके कार्यकालके भऽ रहल छै, लेकिन अखनो तक जनकपुरके अवस्था वएह छै। खास कऽ कऽ जे पोखरिके अवस्था अखन देखबै तऽ एकदम दयनीय छै, हरेक आदमी अतिक्रमण कऽ कऽ बैसि चुकल छै। लेकिन आखिर एते हिम्मत एलै तऽ एलै कहाँसँ? एहि दुआरे कि एहिठामके सरकारवला होइ, सम्बन्धित निकाय होइ, ओहि सबसँ आदमीके जे छै से कोनो डर भय नहि छै, किएक तऽ ओसब अपने आपमे एकटा जे छै 1000 गलती कऽ कऽ शायद बैसल छथिन, ओहि दुआरे जे ओसब जागरूकता नहि भऽ रहल छै। ई रोडमे दिनहु मे जाम रहै छै लागल, आदमी ई सार्वजनिक रास्ता छै, एहिपर गाड़ी लोक लगा देने रहै छै। आखिर ई छूट कतऽसँ आदमीके भेटलै? किएक तऽ ई पर सब आदमी चलऽके जे छै से एहिठाम अधिकार छै, तऽ कमतीमे एहिपर सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ। ई पोखरि सबके जे अवस्था छै ओहि अवस्था आबो कमतीमे सुधरै, एहि सरकारसँ बहुत रास लोकके अपेक्षा आओर आशा छै। कमतीमे वार्ड अध्यक्षके कमतीमे लाज होना चाही जे हुनके एहिठाम 2-2टा मतलब वार्डके ओहिमे दायित्व बुझाइए जे पड़ि रहल छै, किएक तऽ पोखरिके कमतीमे संरक्षण केनाइ सबके दायित्व छै। तऽ कमतीमे एहि प्रति कमती चासो भऽ कऽ पोखरिके जे अवस्था छै ओ कमतीमे अतिक्रमण मुक्त कराबै, सर सफाइ मेंटेनेंस कमतीमे केनाइ जरूरी छै। फेर हमसब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखनके लेल विदा लेब, नमस्कार।